भाय, एना उदास के बैसल छी? की भेलौ? हो भाई, की बतैयौ, इंस्टाग्राम पर एकटा लड़की हमरा मैसेज कर, हम आपको बहुत पसंद करते हैं, आपका फोटो हमको अच्छा लगता है। आईडी रहे डिम्पल क्वीन नाम से, फोटो बहुत सुंदर लगे रहे, बुझलिए? तऽ हमहूँ एकदम देख, जानते छी, मन बहि गेलै, हम रिप्लाई दए देलियै, ठीक छै। तेहने धीरे धीरे गप सप चलऽ लागलै। 6 महीना चललै तऽ हमरा कनिटा इच्छा भेल जे कि हुनकासँ भेँट करि लियै। की तऽ हुनका कहलियै, आबू पूर्णिया, भेँट घाँट करि लेबै, मिथिला रेस्टोरेंटमे भोजनो भए जेतै, नाश्ता भए जेतै। की तऽ कहलकै, ठीक छै। हम गेलहुँ हुनकासँ भेँट करै लए। बाप रे बाप, विचित्रे चेहरा रहै यौ हुनकर, अजीब चेहरा। नामे टा खाली डिम्पल क्वीन रहै, मुँह रहै एकदम पूरा कटहर सनक, बुझलियै? 75 जगह मुँहमे भूर, एटा एते धसल, एते धसल एकदम। ओहि दिना हमरा इंस्टाग्राम पर से भरोसा उठि गेल भाई, बहुत दुख के बात छै। ओहि दिना से हम सदमा में छी।